लवली, अहाँ जे अपना घरे जे लऽ जाइ छियै, अहाँके भैया भौजी आ बाबू आओर नहि पिटायत? नहीं, हमर घर सब एकदम फ्रैंक है। फ्रैंक तऽ हब, लेकिन हमर डर लग गया तो घरे में ढोके नहीं पीटा लागे। है, कुछो नहीं कहते तऽ बेकार के डराइ छियै। हम लऽ जाइ छी ना, हम अपन घरे लऽ जाइ छी ना। से तऽ अहाँके भौजी लागे एगो गिफ्ट लेने। गिफ्ट दुनू कोई मिला के लेलिए आ तेहन जे लेने छै ने, अहाँ भौजी के तते मन पड़ि जेतै। अभी तक कैला कहू? हाँ। सरप्राइज है कि चलू ने घरे तब देबै। हमरा भौजी ला गिफ्ट आ हमरा लागी कोन आइ तक एते दिन से फ्रेंडशिप कर देली गिफ्ट कोई हमरा? अहाँ तऽ साथी छी ना। हाँ। अरे, अहाँके भौजी आ भैया के पटा लेबै। हाँ। तब तऽ अपना सब साथ में रहबे करै छी। घूमबे सेहो बात फिरबे सही। करै छियै एके साथ, तऽ गिफ्ट कथी चाही? आ भैया लागी नहीं लेली कुछो? अरे, भैया लागी दोसर बेर ल लेबै। भौजिया के दऽ देबै ने तऽ घर में सब खुश भऽ जेतै, कते लवली के शादी में कते नीमन है। तब अहिना सब दिन अभी चाबित रहबै। हाँ। कते दूर यऽ अहाँके घर? बस 2 मिनट लगती है, ओतै है। तेरी चाहते तेरा अंदाज दिल में छुपाया हूँ बरसों से कई राज दिल में। गावे ना तऽ नहीं गाओ, हंसी लगे अहाँके गीत सुन के। वो तऽ गाबि के सुना देबै तब ने। आबही रे यर्रानी रे बेटा, रे बेटा, एगो गीत सुना दै छियौ रे। तो कैला मार करै छै रे? हमरा ई नहि बुझाइय जे ओकर मतार तो छी कि हम छियै। दिन राति हमरे ला तीनू बच्चा लटकल रही। हाँ। तो हम दिन भर कामे में बिजी रहै छी, तऽ अहाँ नहि राखबै तऽ के राखतै? तहने बेटा छै, मम्मी हो काम करत करना आराम रे, पियाज सोते सोते कह भ गेल हरान रे, काहे तोहर भोरे से लटकल बा लोला हो, अचरा से छान के पिया दे बेटा तोरा कोको कोला। कथी कथी गबित रहे की जाने गेलिए। आ एकटा बात कहू त, कहै छी तीनू के हम ही राखै छी, हम ही खेलबै छी, त दूधो अहीं पिया दू ने। हाँ, हम भैंसी छी ना जे हम लगै छी, हम 1 लीटर का दूध दै छियै, बात करैया। त कैला दावा करै छी कि तीनू के माय हम ही छियै? बाप रे बा, कनि टोला में घूमऽ जाय, कोनो काम करऽ जाय से फुर्सत नाम के छी तू नहीं, ये छड़ा तारो बहलोल हो। नहीं, हम कहै छी त कैला तीन तीन टा जन्मैली? आय ई दुनू है, देखियो, आयुष अनमोल दुनू तो जुड़बे भेलै, भेलै कि नहीं? हाँ। आइ कते मुश्किल भेलै हमरा। हाँ। अहाँ नहीं रहती तो हम कर सकतिए, आ तेसर में लगले एकरा जन्मा लेलिए, बर्दाश्त तो ताहि होए दुआरे है कान नहीं। पकड़ि लेलियै, एहि दिन से एको गो धिया पुता नहीं लेब हम। अहाँके तो कोनो भरोसा नहीं है। हाँ, तऽ एकरा धरती कनिका घुमि मिलती बाहरो भीतर पड़ब। भऽ गेलै, छोड़ दू बा। आबि गेलै। हाँ, बैठ। नमस्कार। नमस्ते। भौजी। के है गै? उ सब हमर साथी है। साथी अतऽ कैला लेने छियै? अहाँ दुनू के से भेंट करा वाला ले लिए। कॉलेज में सब कोई कहते लवली के लवर है, तो हम कहली घरे ल जाइ छी, लवर के घरे थोड़े ना सकबै। नहीं, मुँहे चीर देबो ओहन बात बजले तऽ। वही ला अपना घरे ल के अइलियै, तोरा दुनू के से भेंट कराबे। भौजी। बड़ नीक है। अहाँ सब गलत फहमी में नहीं रहू। हाँ। बेस्टू छै मात्र हमर। ए, बेस्ट मतलब बेस्ट फ्रेंड। हाँ, बेस्ट। हाँ हाँ। का बौआ के बौआ के लेबै? ला भौजी, हम चीर दै छी। आँय, बेस्ट होइ तऽ कहै ला भौजी चीर दै छियै। ए पागल कहीं क्या, प्याज चीर दै छी कहलकै। ए, प्याज कहलियै। हाँ हाँ। तनिका बातो बुझो ना, भौजी जी का टैलेंट रहा ना तो दिमाग तो छ नहीं है। से हम कहैत तो रहै चुप छी। बेसी ने बात, बेटी जाति छै। लवली, लगै अहाँके भैया भौजी बहुत निमन आदमी है। है ना, हम कहले छली ना बड़ पहिले। नीक। अच्छा, एगो चीज बिसरि गेलियै। कथी? भौजी, फर्स्ट टाइम अहाँ सबसे भेंट कर अइली है ना, अहाँ लए एगो गिफ्ट अनने छी। रे, कही ना दुनू कोई मिला के लौट छै गिफ्ट, तऽ तू कहै छी अकेले केना? हाँ हाँ, दुनू को मिला के। देखी बेटा, देखी गिफ्ट फटलका ये लैया रे। लेने है? देखियो। कहि कहि में तऽ हमर मेकअप पूरा हटि जेता। हे, हमरा लागी अन्ने है तऽ लेडीज है ना? हाँ, लेडीज है। क्या माय। तब तो ही रखी है। बड़ नीक है, हमरो ने देखा देने छलै ई सब। सरप्राइज छलियै तऽ। गे माय गे, ताहि दुआरे कहै छलै बौआ की सब बड़ नीक है। गाय गाय, आगे खोल पर खोल है गाय। हटू, अहाँ नहि बुझू। है, एना कर, सुनू ने बेस्टू। हाँ। नाश्ता कऽ कऽ जाय है, नाश्ता नहीं नहीं, जाइ छी हम। नहीं नहीं, हे केना हो जे। केना? या नाश्ता कऽ लू तऽ जायब। भौजी, आप तो अभी जाब तो रहबे करते। आप तो अपन आदमी भेली, गिफ्ट देली। अपन घर है, जखनी मन हो तखनी है। बाय लवली। बाय बाय, बढ़िया से जाय। ये भी तो रहब, एहन एहन मिलतै तऽ कते नीक रहतै। हे, ओ छोटका छड़ा छलै मनभोग, अब ओ बड़का छलै से बड़ चिकन बजै छलै। टैलेंट छलै, हाँ। हाँ। अथी बा। अथी बा ना। हाँ। हाँ, पीठी। देखियो, एहन एहन दोस्त। बनाबऽ पड़त। से तो सिखना। आब तऽ पटि गेलो, आब तऽ अबिते जैते रहो। लाइन में चलि रहत। आर से जे कही, लेकिन ओ दुनू छौड़ा आयल छलैया बड्ड व्यवहारिक, बड्ड संस्कार। देख केना अपन काम ताम पूरा पकड़ि लेलकै ने। हमरो बड़ नीक लागल। बटुआ हाँ? के छलै दुनू लड़का? वो दुनू लड़का वो छलैया लवली के बेस्टू। दोस्त छलै, दोस्त महीन। आजकल लड़का लड़की दोस्त महिम नहीं होई। तऽ यही लऽ कऽ सब सतवर्ती नहि होइ छै। इहे बात कहल अइली अहाँ आय, कोनो दोस्त महिम आयल नहि, जरनी पड़ि गेल अहाँके दूटा बात लगा देली। नीक बात कहै छी तऽ खराब लगिया, जहिया माथा पर पड़त तहिया कहब। तऽ तहिया हम सोचि ले। मरो कथी भेलो रे? नहि कुछो नहि भेलै। एगो बात कह तऽ बैठल तू जे घरे में जे घुसरल रही छी, काम काज के कर? कोई तो ये गे, तीन तीन गो बच्चा के तो ही खेला देबह, बच्चा खेलबै छियै। तीने गो बच्चा में एकदम परेशान रही छी ने दिन भरि दू दू प्राणी। नहि, आरो 10टा जन्मा लिअ, अहाँ तऽ राखै छी आइए ने, आ खाली बजऽ में बड़ नीक लगैया। तोरा सबके तऽ खाली मुंह चलै छ, बुझलह ने? हौ बेसी नहि काज, एगो चॉकलेटो हमर बेटा जनै है आँय? ये सा घरे में घुसरल रह, बैठल रह। तऽ जा ने कहीं बहरा नचल। बाहर के काम तू ही करबे। हाँ तऽ हमर जलमन है तऽ जलमन के छोड़ि दिअ, जाउ नचल। मारबो अखन हम ने फेर बैठते रहल। चमकी बेमारी वाला सुन के बेमारी पकड़ा देली बड़ा खसवा टुनकी वाला। बाबू कनको नहि बात बुझै, नहि बुझै, तीन तीन टा बच्चा के केना सम्हारू अकेले, हमर हाँ। दुख कोई बुझै अहाँ सी बात। हम हूँ बहाना लगा करै छियै बैठल तऽ चढ़बा हमरा खने अइ आर पर माटि, खने ओइ आर पर माटि। रे सार लवली हमर हो। सार काहे के लवली हमर है। हमर है। सार हाइट देखी छै अपन? ए तार हाइट पर कैला जाइ छी? रे एकटा बात कर, कथी? लवली जेकरा पसंद करतो ना हाँ। ते कर। अच्छा वो बात छोड़ ना, हाँ। ओकरा घरे जे आन जान करै छी, ओकर भैया भौजी अपना आदमी के कहे बेस्ट। हाँ। बस अपना तब की चीज ओकरा आर के मालूमे नहीं। अपना भितरिया सब नहीं भितरिया। सार हमरे हो। अच्छा होते कि नहीं कोनो बात, हम आबि जेबै लिअ। अरे सार कते छोट उम्र के छै सब, आ साथी साथी कहि के कहै छै लाइन मारै छियै। सार हमरा सबके घर में ना रहते धिया पुता सार के हम। रे हाँ। ओकरा लागि कथी गिफ्ट लगेली ओकरा भैया लागि? सार सब बेर गिफ्टे लगे जे रे। रे कहियो काल होना तो चल ना रे, आप तो पटले बुझी ना, आ बेस्ट बेस्ट से सीधे लामा। मजा लागि। कथी तू सब एतऽ कहि रहल छी आइ? कुछो के तोरा मतलब मतलब नहि छै हमरा आइ? ककरो बेटी के बारे में तू एते गंदा गंदा बात करै छी आ बेस्टू बेस्टू करै छी। ए तोरा बेटी बारे में त नहि कथु कहलियै ने। ए हमरा बेटी के बात कर ले त हम मर्डरे कर देबो। हाँ, चल चल। ता बुढ़वा कोन आदमी हो? कर, चल। लवली लवली। हाँ केना छी बेस्टू साहब? हम ठीक छी, अहाँ कहू। ये बाबा साहब। हाँ। ये भौजी गोर लगै छी। बाबा खुश रहो, खुश रहो, बेस्ट सब आयल है। भैया गोर लगै छी। खुश रहू खुश रहू। कतऽ से एनी आयल छलै घूमऽ ने तऽ चलि एलियै। ए हे की कहिया, एगो बुढ़वा जे भेट गेल, केहन हरामी बुढ़वा छल। हाँ। मुँह तऽ केहन ओकर लगै छलै गुंडा जकाँ, चोर जकाँ लगै छलै मोरे। तऽ ओ चोरवा के छोड़ि दह, ई अपन घरे है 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 बैठल है ना। लेकिन एकटा बात, बुढ़वे सब खराब है कि अपना गाँव के? ए, ए, कोन बुढ़वा खराब है? गाँव में कहै छलै। मर मर तू सब बतेलही रहो। आ तू कथी करै ला आइया? रे हमरे घर में हमरा पूछै छी तू कतऽ एले? बाबूजी छथिन। बाबूजी प्रणाम बाबूजी। ए तू सब हइते करा हमर। ई बाबूजी बड़ संस्कारी आ बड़ भोला बा। ए कथी का संस्कार? ए अभी दुओटा बैठ के अपन बारी लग बात करै छलै, फ्रेंडशिप कर भाई, अब दुओ मिल के पटेब। कथी कहै छी? मुँहे फाड़ि देबै अखन तऽ हम। अरे पढ़ीबा तो ओकरा फ्रेंडशिप क के तो लभर बनबा चाहै छी? नहीं। के पकड़ के कि हम मारबो सोच चाह। अहाँके मात्र साथी मानै छली। लवली दोसर आदमी दिया कहलियै। कता दोसर आदमी दिया ककरो नहीं दिया छोड़ ना सोचली। अरे अपन की फटी अपने ले आ उल्टा पैर निकल जाओ हमर। हाँ जाउ निकलो एतऽ से। अरे हो, ई जब दोसर के बारे में सोच सकै छै तऽ हमर बेटी के बारे में कहू नहीं सोचतै? अलुआ के मरते मरते। कुत्ता से कहा, ए, ओना नहीं मानतै। ए, मार मार लड़ाई मार। दस तू कथी करै? दस दस कमाल के भूत उतार दियो बेस्टू के भूत। चल, भजल दिने। देश तो चाहवा भाई कथी के, भैया भाई के। है, पहले प्यार क के हमरा कहै छला कथी भैया। ओकरा भौजी आ अखनी जे है से ओकरा केना कहलकै प्रेम करतै। चल, तोरा सबके गलती नहीं हो। आय, घर में कोई आदमी हेतै अनजान तकरा बैठा के रखते हो ना। आ ई भला आदमी छै। बाबू तऽ हे तोरा चल, चल, जी तोरा गिफ्ट दिया ना, गिफ्ट बाप देखने रहे। आय ओकरा कैला मारै छह? रौ, तू तू तऽ सब कई बार तोरा कहियो काम काज में चलने घर में रहबे ना ते तीन गो बच्चा के के लेतै? बच्चा पता खसा आप मर जाबे लेकिन कोनो बेस्टू तेस्टू घर में नहीं लाग। हमरा कोन था छलै? तब ओ बेचनी सही बात कहै छलैया। हाँ ये वास्तव में उ सही बात कहै छलै बाबू। हाँ लेकिन है लड़की तैयो साथी मायने ले है, लेकिन लड़का सबके मन में घुरी घाटी रहबे करी लड़की प्रति, बुझलिए? से बात बुझऽ पड़ै ये सब फिल्म में है ना, लड़का लड़की कभी दोस्त नहीं बन सकते। हाँ। हाँ। से बात बुझऽ से अहूँ बुझियो। न मरत छोड़िए।